खराब छौ। नहीं खराब है तो काज खराब आबो ना जाना करा के पहले आबो ना। अरे वाह वाह। गाँव के चल ना जल्दी। चल ना गे बहिन, की कहियो, आइ भोरे से चाय जे नहीं पीलिए वह बड़ा माथा में दर्द करे। तोरा तऽ चाय दोकान देखला से तोरा माथ में दर्द उतर जाइ छै। चल ना, चल ना, हम चायो पी लेबै, नाश्तो कर चल। अबे जा जाओ, अबे जा जाओ, अबे जा जाओ, बैठो रहो, बैठो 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 बैठो। की सब खाइ जेबै? की अपने सब नाश्ता चाय करबै? पिए के छी। चाय पीबै? ए तऽ गरमा गरम अखन बनले छै, बैसे जा जाओ, चाय पी ले जा जाओ। ठीक छै, बैठ बैठ। हाँ, बैसू एहि जगह बैठू। लिअ। ले पी। मिथिला के सबसे स्वादिष्ट आगि पे बनल छै। लिअ चाचा, अहूँ पीऊ चाय। और कोई चाय सब पिए जेबै? अबै जा जाओ, अहूँ सब पीऊ। हाँ। और चाय पीऊ। एते डिरियाई किया छै ओ? की करबै, चाय के तऽ लाइन लागि जाइ छै, भीड़ भऽ जाइ छै, फेर टाइम टाइम पर नहि बनै छै। आ जकरा पिए के रहतै से अपने ने एता, एते चिचिएबू तऽ एता। चाय चाय हमर कस्टमर आवाजे सुनि कऽ समझ जाइ छै कि दुकान खुलि गेलै, बुझलियै? एगो माइक किया नहि लगा दै छौ हॉर्न? माइक नहि, भगवान के देला एहन माइक छै जे कखनो ई बंद नहि होइ छै आ न डिस्चार्ज होइ छै। धियो पुता के चाय पियाबै छौ तो सब जो ना चाय पिए छै छोरा के। ई धिया पुता सब नहि छियै, हाँ। मिथिला के युवा सब छियै, एकरे सब के द्वारा एहन एहन टेस्टी मिलैया अहाँ सबके। अच्छा एक बात बताबै, चाय में कथी कथी मिलेला? चाय में? चाय में की सब मिलै छै नहि देखै छै, समय अनुकूल कते चीज मिला के देबह, लेकिन चीनी पत्ती इलायची पड़ल छै, ओहिके बाद नहि पड़ल छै। ओहिमे तऽ बताशा के गमक आबै हो। अरे तऽ चीनी नहि छलन। की करबह, कनि आदि लहसुन पड़नाइ बिसरि गेलै ने, ताहि दुआरे। आउ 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 आउ। अरे चंदुआ, यौ। एकटा चाय देना। चाय ताय खत्म भऽ गेलै तोरा। चाय भिनसर तऽ सलाख नहि भरला, पेट नहि भरलक चाय पिए पिए। कतऽ तू चलि एलह फेर, आँय? आइयो। ए तऽ चाह किया नहि हमरा देने रे? चाय खत्म भऽ गेलै। आ कहियो के पाइ रखने छियौ? पाइ आँय? के छै, पाइ के कोनो तू पाइ तऽ पाइ के बाते छोड़। तू हमरा दोकान पर अबै छै, चाय पियाइयो दै छियै, तू चलि जा आराम से। आब नहि छै, भिनसर तऽ पिया देलियै तोरा, फेर कथी लए चलि एलह कह? आँख मारतै, डाना चढ़ा दे। बुढ़ारी में तोहर आदत खराब भेल जाइ छै दिन राति, आँय? ए कथी आदत खराब छै? आदत तोहर आँय? आदत तोहर कम खराब भेल ए, छै? कथी खराब जखन छै? तू दू आदमी देखै छै दोकान पे चलि अबै छै, मारैत मारैत करछुल से फाड़ि देबौ तोरा। ए बुच्ची, अहाँ सबके हम किछु ई कथी छै? ई ई की होइ छै? बीमारी धऽ लेने छै तोरा आँखिमे, आँय? कथी धऽ लेने छै? ई सबके लेल लॉकडाउन लगलै, तोरा आँखिमे लॉकडाउन नहि लगै छै? एना एना होइते रहै तऽ छै। बीमारी छै तऽ बुच्ची देखियौ, आँखि मे बीमारी छै तऽ- बीमारी छै तऽ हमरा दिसन का छै, ओना मे ओइ दोकान वाला। तू केना लड़े लगल हो, गरम भऽ गेल? आदत देखै आँख नहि मारै छै हमरा तऽ तोरा किया टीस मारै छौ? छै। अरे हमर दोकान के संस्कार जाना खराब अपन होइ छै दोकान ने। देखा ना तू। हो हमरा सके दोकान के संस्कार जा खराब जा भऽ रहल दोकान छै। देखा। हो सके ओकर आँखे नहि, खराब होय। हमरा दुकान पर चिकन चिकन कस्टमर अबै छै, हाँ। सब संस्कारी अबै छै। हाँ। अहाँ नहि आउ एना गलत व्यवहार करे के लेल हमरा दुकान पर। आ तऽ तो दोकान बंद कए दही दैये बौ। ए किया दुकान बंद कर दे? फेर गलत बात। ए दर्शक मारि लोकनि, देबौ पूरा। हम अहाँके आँखि मारै छियौ। आँय, चाय के दोकान खोलने छै आ से की देखेना रे? कभी नहि छै बुढ़ारी में घी ढारी घी ढारी करे बुच्ची, वाला काम ए करै छै। बुच्ची, आ तहु सुना ना, आँय? तू अपन काज कर ना। ए बुच्ची, हमरा एकटा बात कहू तऽ, हम एलियै चाय पियै लए, ए तऽ पाइ नहि एकरा हम दै छियै। ए ओना आँख किया चमकै छौ? ए कतऽ एक ए एक बात हम बताओ तो, कत आँख खराब ह? ए हाय किया हमरा खराब, तोरे आँखि खराब छौ। नहीं खराब है तो काज खराब आबो ना, जाना करा के पहले आबो ना। अरे वाह वाह। गाँव के करै छै तऽ ए क्या मांगा रे? अपना माय बहिन हइए नै, ए, तऽ माय बहिन नहि छै। जखन से ये तखन से फट फट अखनो आँख मारै छै, अरे अखनो वाह आँख रे वाह। मारै छै। रे रे चंदुआ रे, बचा दे रे। अरे वाह। चल चल चल। की भेला? हमरा आबऽ लागल। की? मन ठीक भेला? नहीं रे, मन केला ठीक है, मारि देलक तऽ मन ठीक है। मारे पर तू सो देवला तोरा तऽ एहि लऽ कऽ नहि डंगल कैसे तऽ। अच्छा कहू करे, ए दुकान बंद करवा देबौ। मारि बुझली तऽ ना? हम कहिया नहि ठीक करबै। भगवान ठीक नहि करतौ। अच्छा पाइ धऽ चाय के बेसी। चाय कथी के देबौ रे? धर के दे, ए, चाय। मौगिया से ले पाइ देबौ। केना लेबै? ए, दुकान बंद कऽ देबौ, थाना मे जाइ छियौ केस करै लए। हाँ, पाइ धऽ रे। ए पाइ कथी के देबौ? कस्टमरो के झगड़ा के भगा देलै या बतिया बुढ़वा सब दिन सब दिन। सुनाइ। भगवान, लोग ठीके कहै छै, बुढ़ारी में घिढारी वाला बात जे कहै छै। एहन एहन बूढ़ पुरान सब जे आब एहन एहन कर्म करतै तऽ कह हे भगवान, मिथिला के हाल की है? मिथिला में दिन राति संस्कार के गुण गावल जाइ छै, आ ई बुढ़वा सब टांग लटके वाला छै, बीमारी धऽ लेने छै, आँखि मारनाइ नहि छूटै छै। ई बूढ़ में कोन ई आदत सब छै? ई कोन संस्कार भऽ गेलै मिथिलांचल में? मिथिलांचल के तऽ संस्कार पूरा सब परी छलै, ज्ञान बान वाला छलै, आ ई सदगर गलत व्यवहार चलऽ लगलै।